एते बीज लागि जाइ छै से नहि कही सौंसे कीचड़ सब लागि जाइ छै आ डेली नहि पोछै छै तेँ बीज धऽ लै छै तऽ चमका दै छै एकदम बुझेतै नया नया आ मङ्गनाहार सब आबै आओर दऽ दै छी से आओर बजे झारखण्डी कऽ दैया साइकिल सबके आब जल्दी हम देबै नहि ककरो आब साइकिल ये अलिया ई सामान सान दिया तऽ दोसर चीज लिखल ये कथी है ई निविया के बॉडी लोशन छै हँ हँ लिभिया के बॉडी लोशन लगबैया अरे एके गो ना देह हाथ चरचराइ छै ने तकर क्रीम छै ई सब के के चरचरा देह हाथ से क्रीम लगबै छियै आ देख छै हमर ठोर लिपस्टिक लगै छै तऽ कते मे गाढ़ा लेखन लगैत रहै छै एहि के लिए हाँ। हम लिप लॉज लिख देलियै एगो इहो ले लेब बाप रे बाप लिप लॉज लेतै एकदम छिछलतै से लेबै की हाँ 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 एको गो देखै छै सामान किराना दुकान के किराना दुकान के सामान लेकर की होते हैं उ तो कोई हल्दी मिर्चा है कुटियो के सिलौटी पर आप पीस के धो देबी खा लेते सब्जी बन जते ई तो ई हमर सिंघार पटार के चीज जरूरी छै लाबे के ओ जे बोगिया निकल गई पेट में छेबे न कोनो आ सिंगार पटार के ले छै आइए पेट में क्या देखते क्या देखते पेट में जे खैने है कि नहीं खैने आ सिंघार पटार कने रहबै त भरि गांव के लोग देखते कहते कि फलाना के बाप कते सुंदर लगै छै हाँ हाँ या सुंदर देखबै ला जाइ छी घूमै ले लिपस्टिक जे लगा के एको गो सामान हम एको गो सामान नहि सकै दै छियौ लिअ आ जे मन हेतै से कर गेदैया गेदैया एना के के सब सिंघार पटार के लिस्ट बना के देलियै या जकर फुटा के बाजार से लेके एलै त पूरा के फाड़ देतै रे कर फुटवा नहीं आन देबी तू तू जे कहबी से हम तोरा हां त जे कहबो से हाँ, नहीं तू जा लाबे दे के हमर हतो। मालिक छ तू कर फुटवा नहीं त ने हाँ। हमरा सौ कर्मा नहीं जे निकली पिस्टिंग सीधे लगा पाती पाती दे देबे। तू की बुझि रहल छी? हाँ? कर फुटवा नहीं त की तू बुझि कथी रहल छी? तू कथी हाँ? रे छी कर फुटवा जा दे हम तू तोरा अथी पर बने। नहीं रहबो रे कर फुटवा दगलवा मार की धरम ना बज्जर खसतौ तोरा बाप रे बाप तोरा बजा खोल फुट जतौ हे जाबे जमे हे तू जे जमे। तोरा धरतो हाय जे हमरा तोरा क्या धरतो धरतौ? से मरबो नहीं हमरा करे क्या धरतौ? मसमात हो जाती त हम रहती या नहीं ते ई करपुटा कोना चीज ला के देतै से नहीं तरकारी ई त खेतै। तू मर जो ने। कछी में धरा देबो करपुटवा के तू मर जो ने। बाजार खा तू मर जो एहन भेल तू घोड़ा लाइ बाप। चलाय में चल जेबे मर जेबे करपुटवा बाजार तू खा मर जो हमरा तोरा से कोनो सुख नहीं है नहीं सुख नहीं जो। नहीं सुख कोनो सुख त नहीं। ले करपुटा तू है ना आ दोसर बियाह कर कोई त पुछबो नहीं करता अरे बहिन चोके। कोई नहीं पूछता सुआइ के बाजे। बजर खस यरबा भतरवा के रखते। मुंह झाड़ कर हम कहले यरबा भतरवा के रे बजे? फुटा मुंह के श्रृंगार कर जा- अथी ले कैसे जाए। बियाह करते मन लगती है खर्चा जरते घर फटती है से कर फट तोरा बजर बाप खस रे, हमरा क्या घर फाटी हम दे? तोरा पर नहीं रहबो कर फुटा हम तोरा पर नहीं रहबो बा जो ना बेटा जा भाग निकल घर से जो जे कहत में से हम कराओ जादे ई बुझाइया पेट में अथिए ने घर में आ जादे अथी राख सिंगार फुटवा पटार। फाइल से हम जा रहल छियौ आब देखै छियौ ना के दे हम मुंह में चाची धरा दै छौ कोर फुटा दै छौ बना के खाय ला बज्जर खस जो ने हम अपने बना रे के जो बय नहीं रहबो तोरा पर हाँ, जो, जा, कोर जा, फुटा जो, बज्जर खसवा जो। एगो शौक सिंहार के चीज नहीं कोर फुटा हमरा ला के बाप रे दैया एहन हम देखलहुँ हँ। मर जाबे तोरा कोर फुटो बाप रे बाप एहन बहु नहीं देखलहुँ हँ गे तोहर लाल रंग के बिंदिया पूरा इंडिया हिला के चलि गेल तोहर लाल रंग के बिंदिया पूरा इंडिया हिला के चलि गेल अरे रौ तोरी बनाइ। ई के जमाना छै ई रास्ता कात में बैठ के कानि रहल छै आँय। के छी अपने आ किया कानि रहल छी की बात भऽ गेल कहलिए स्टेशन के रास्ता ही है अरे बा ई तऽ झुनलाल बा के कनिया छै आइए अहाँ एतऽ बैठ के कानि रहल छियै तऽ की करू मर्दबा मार पीट के भगा देलक हमरा अहाँके से ये हाँ बुझहक आइए किया झुनालाल भैया अहाँके मारि पीट के भगा ओ देलक सब चोरू स्टेशन के रास्ता आ जेते ना स्टेशन के रास्ता हाँ की करबै स्टेशन पर जाके हम स्टेशन पर जाकर कट के मर जाबे अरे बाप रे बाप जा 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 केहन बात बाजै छी अहाँ हाँ? केहन बात बाजै छी की करू तऽ जय मर्दाबा से कोई सुख आराम नहीं है मर्दाबा पर रह के की करब बुझ जब ओहि मर्दाबा पर सुख नहि होइया तऽ यहाँ मर्दाबा चेंज कऽ लिअ आ ये केहन बात कहै छै मर्दाबा केना चेंज कऽ लिअ अहाँ? बुझहक आ ये जनैते थारी फूटि जाइ है तऽ लोक नबका थारी खरीदै है कि नहि आँय? से तऽ खरीदै है थारी। तनैते मर्दाबा अहाँके आब रिजेक्ट कऽ देलक, अहाँके नहि पसन्द यऽ तऽ अहाँ दोसर मर्दाबा खोजि लिअ। आँय? केहन बात कहै छी अहाँ? केना मर्दाबा चेंज कऽ ले, केना रिजेक्ट करे? दोसर चीज थोड़ा ही है जे रिजेक्ट कऽ के फेंक देतै। देखियौ, अहाँ कहै छियै ओहि मर्दाबा पर हमरा शौक सिहन्ता पूरा नहि होइए। आँय, सब किछु लए अहाँ बेलल्ले काटै छियै, तऽ अहाँ एक बेर देखियौ सैयो चेंज कऽ के सैं कोनके दोसर सैं अहाँके आयत जिन्दगीमे, सब किछुके शौक मनोरथ पूरा करत। आँय, आ ओ नहि तो कहलहुँ कि दोसर मर्दाबा की खोजै लए जायब, हम तऽ छेबे छी, हमरा साथे चलब, कोनो चीजके कमी नहि होइ देब अहाँके। अहाँ साथे जायब तऽ कई दिन, 2 दिन, 4 दिन, 5 दिन कि पूरा समय बिता देबै अहाँ अरे हमरा? पूरा जिंदगी अहाँ बितबै लए चाहबै तऽ बिता सकै छी हमरा पर। की हाँ। कहलियै अहाँ? सही बात कहै छी। ओ नहि तऽ हमरा जमीन जथा सब देखै छियै कते है, आँय? खेती बाड़ी सब कते छै, कोनो चीजके कमी नहि होइ देब। आ माने ओनाहि तऽ कुमारे छियै हमहूँ। माने कि अहाँ हमरा से बियाह करबै? आ हँ ये, अहाँ कहबै तऽ किया नहि कऽ लेबै। अहाँ सहिए कही, भने हम वहाँ से बियाह करम तऽ नीक रहतै। कर रोठवा कर झुंगरा के मरकी वाला के कोनो चीज कहै छी तऽ हमरा से झगड़ा करैत रहे, मारा पीटी करे। एकरा ऐसे नीक हम एकरे से बियाह करै छी। सही रहत, बढ़िआँ रहत। हमहूँ नहि तऽ बहु बिना है बेलल्ला भेल छी, अहूँके शौक सिंगारके सामान बिना अहाँ बेलल्ला भेल छी। तऽ अहाँके शौक सिंगारके सामान खरीद के देब, सब किछु पूर्ति कऽ के देब, आ हमरा यहाँ बहुके सुख दैत रहब। चल की? इएह नीक रहतै। कोर फुटवा के कोनो चीज जे कहै छी तऽ हमरा की कर आँय तोरा ई चीज खरीद के ला दे, उ चीज खरीद के अइहा। कहियौ तऽ एहि जमानामे ई सब नीक है? आँय, नहि सेनू नीक, न टिकुली, न पायल, न चूड़ी, न नीक साड़ी, कोनो चीज जो हम लाबेला तऽ सोझे लड़ाइ कऽ के उठे लगै छी मर्दाबा। अरे ओहि लए नहि घबराउ अहाँ। आब मर्दाबा के चेंज कऽ के देखलियै ने, एहि मर्दाबा पर देखियौ कते यहाँ ऐश मौज करबै। चलू। ठीक है, चलू। चलू अहाँ हमरा साथ। तऽ चलू ने बाजारे से घुमि कऽ। गे तोहर लाल रंग के बिंदिया पूरा इंडिया हिला के चलि गेल। जहिया से मौगी गेल हम रगड़ कऽ के, आ तहिया से हमरा सब काम करऽ पड़ैए। आ श्रृंगार पटार के सामान नहि आनि देलियै तऽ ओहि लए मुँह फुला कऽ भागि गेल हम। ओकर सब बात मानिए तऽ बड़ नीक, आ नहि मानलियै कनियो आ तुरंत भागि गेल हम। तें है कि हर काम हमरा करऽ पड़ैए, सब काम। आ रहै छलै तऽ कनि सुखो। भैया, अरे तोरी के की बौआ, और सब? और सब बढ़िया, लेकिन तू बर्तन माजि रहल छहो? की कहियो बौआ, हमर कनिया रगड़ कऽ के आ भागि गेलै हँ। भौजी भागि गेलै? कतऽ भागि गेलै? आब कतऽ गेलै से नहि कही, सिंगार पतार के सामान लेतै, तऽ किया? ओहि लए रगड़ भेलै। ए, तऽ कीन किया नहि दै छलै हो? कनि मनि कीन दैके चाही ने। खाय के हमरा पाइए नहि, ओकरा सिंगार पतार के सामान खरीदिए, जे फरमाइश करतै से हे। कतऽ गेलै तोरा पता नहि हो जे? नहि, हमरा नहि यऽ पता बौआ। जा, मतलब नैहरो नैहर चलि गेलै की लागैया? आब कतऽ गेलै से हमरा अखन तक पता हो नहि छै। वएह कोटा बटा रहल छलै, कहलियै भैया लग जा रहल छियै जे देखो कि नहि, आ देखो अपने मारि रहल छै, खानो ना मतलब अपने बनबै पड़ता आब। सब काम अपने करऽ पड़ै छै, खाना ताना हेन तेन टोटल। सएह देखो। की करी? तऽ जेबऽ कोटा पर? अखन हम की जइयो बौआ, हमरा अपने टेंशन यऽ, आ कोटा हम देखे लागैए उठबै लए। से तऽ सही कहि रहल छौ, लेकिन पता करब तैयो कहूँ तोरा सासुर चलि गेल हेतौ अपना इहे नैहर। देखिए बौआ, कतौ नजरि पड़तौ तऽ कनि डाँटि दिहे कनि। हँ, से तऽ हम देखबे करबै, भौजी कतौ देखबै तऽ कहबे करबै। चलै छियै तऽ, बुझल? ठीक छै, ठीक छै बौआ। ठीक छै। बाप रे बाप, एते परेशान, हर काम करऽ पड़ैए, जेहो नहि करऽ पड़ै छलै से काम सब। देखियौ, एके बेरमे हम सबटा सामान खरीद के अहाँके दऽ छी, आराम से ऐश मौज कऽ कऽ यहाँ खायब, फुलौरी छानि के खायब, पापड़ एक पैकेट खरीदे देलहुँ की। हाँ। आ शौक सिंगार के जते सामान छै पूरा सामान ले लेलियै हम। हाँ, ओहि सैं पर एते सुख नहि ने मिलै छै। ओहि कर लुट्ठा कर झुंगरा पर हमरा कहिया सुख भेल? बाप रे, हे तिलौरी पापड़ लागी। हाँ। केतना दिन कहै छली ली ना छानि कऽ खायब, नहि कते के चटनी पीस लेना, चटनी भात खा ले। आ बुझियौ तऽ आ ये एते सुन्दर अहाँ देखैमे लगै छी, अहाँ चटनी भात खेबै? आँय, अहेँ कहियौ तऽ, अहाँके तऽ नीक नुकुत खिबैके चाही, आ से ओकरा खाय उपाय के नहि है कोनो ओकरा। हे मांस मछली तऽ कहियो नहि, कभी ने कहती जे कहते कनिका खस्सी के मांस दे, नहीं हम किया लाए, बाप रे मार मोन। घबराइ कथी ले छी? अहाँके आइ खसियो के मांस आइ तोरी के हो चुनालाल भैया। की बौआ राघव? ए बड़का कार्टून साटून उठा कतऽ हो, मार्केट गेल रह? हाँ बौआ, राशन के सामान सब उठा के लऽ जाइ छी। अच्छा, की बात है जी? ए की बात रहते बौआ, पहिले तऽ अकेला पेट छलियै, बैगनो के चोखा बना के खा लै छलियै। अच्छा। आँय, आब दू दू प्राणी छियै तऽ दुनू प्राणी बैगन के चोखा नहि ने नीक लगतै। दुनू प्राणी? हाँ। मतलब तू बियाह कर लेलक? हँ। तऽ तोरा की बुझाइ छौ? इएह देखी भौजी ना। है? हाँ, इएह भौजी छौ। आइ हो, एगो बात, हम मुँह भौजी के मुँह तऽ देखबे करबै, लेकिन हमरा कहलक एको बेर? हँ। अरे बौआ, की कहै छै, एक एक टकरा गेलै, भगवान हमरा किस्मत में हिनका भेज देलकै। नहीं हम नहीं नहीं, एकरा- गलती हमरो रहे, पटना में रहिए, कोनो अथी में हम रहिए, परीक्षा में रहिए। ओनाहितो नहि छलै तू तो घर पर देबे करबै, लेकिन भौजी के देखा दे तो कनी। आ तऽ देखबी मुँह तऽ देख ले। हे भौजी, छोटका तोरी बहिनी आँय, ई तऽ झूनालाल भैया के कनिया छै। आँय, आ भैया कहलियै जे कनिया तोहर कतऽ गेलऽ? तऽ कहलकै झगड़ा लड़ाइ कऽ कऽ मेकअपके सामान तामान जे भी भेलै, कहै छलै घरसँ निकलि गेल हन। ई तऽ एकर कनिया छै। अरे तोरी के भैया नीक पसंद ए, पड़लौ? भौजी तऽ एकदम झकास छौ। अच्छा। लेकिन अच्छा। भौजी बहुत शर्मा रहल छै हमरा से। आ ये अहाँ शरमाइ कथला छियै? ये भौजी, दियोर लागत, दियोर देखियौ। छोटका देवर लागो। हे, कोनो चीज अगर कम होत अहाँके तऽ एकरा पास मोटरसाइकिल है, अहाँ खटाक सन एकरा कहबै आ ई मोटरसाइकिल से खरीद के बाजार से आनि देब। ठीक। की ठीक छै तऽ चलै छी चलो, घर पर आबै छियै की? कहाँ जाइ छ? भैया कोटा ला जा रहल छै, बुझल? अच्छा, जा। कोटा नहि ने महीना उठले हन। जा जा। ठीक जा छै जा। तऽ। जा, देखलियै बौआ, बड़ सुन्दर छी। हे, कोनो सामान हमरा रहैया आनै के तऽ एकरे मोटरसाइकिल पर चलि गेलहुँ आ बाजार लऽ एलहुँ। हाँ, तऽ हमरा कुछो कमते तऽ हिनकरे कहबै की? हँ हँ हँ, चलू चलू। आइ हो झूनालाल भैया, तू कहलक भौजी झगड़ा लगा कऽ के कतहु चलि गेलै, लेकिन कतहु जेतऽ की? ओ चूनालालबा नहि छ, ओकरा संगे देखलियै मार्केट से आबैत। अरे तुरी के! हाँ। से भेलै बौआ रे? हो हो, आ खूब एकदम देखलियै लाटापटी करैत आ मेकअप तेकअप सबटा सामान तामान किनले रहै ओकरा साथमे। आ कहै की सब कहै मालूम है? पहिले सुनह बात के। तू कहै छलै जे जे ओ मर्दाबा पर सुख नहि भेलै भुटबा पर तोहर नाम, ओहिसँ ज्यादा हम अहाँके सुख देब। चुना ललबा के कदा हिम्मत भऽ गेलै हमरा भऽ जेबै जे घुमबै ला लऽ जेतै आ शॉपिंग करे ला लऽ जेतै? हमरा लागैया बियाह कऽ लेलकै उ। विवाह कऽ लेतौ ओकरा तऽ छोड़बै नहि हम। जाने नहि छलियै भौजी हमर एहन हेतै, लेकिन की स्वाइत मोगिया नहि आयल हन। की कहियो भैया, एते के घोघ ताने रहे नवकनिया जकाँ, हम तऽ कहलियै ओ शादी बियाह कऽ के एलै हन, लेकिन देखलियै हम अपने भौजी रह, किछु बाजबो नहि केलकै, कियाकि हमरा चिन्हैत हेतै कि नहि होतै की, आ हमहूँ देख लेलियै ओकरा बढ़िआँ से। ई की मोगिया की बजतै? उ तऽ बुझै छै हम बड़ नीक कऽ लेलहुँ हन, ओकरा छोड़बै नहि। ओकरा छोड़िया ना। चुना ललबो के आ मोगियो के नहि छोड़बै। नहि हम जेल में सड़ा देब तऽ फेर तऽ की करबक तोहन के करबे ओकरा करब ना। केस करबै हम। चलो, चलै छियै तो तऽ। पता चलतै। चलियौ। ठीक छै जिते बौआ, ओकरा हम छोड़बै कमा जते बुझि रहल है चुनल बा से हेतै। ओकरा तऽ बहू छै नहि, तऽ दोसर बहू के चाहै छै जे छहर महीना हम कऽ लू, से हुआ कहाँ हम देबै? हम जाइ छियै, नहि केस मुकदमा कऽ के आ पुलिस के बजवा के ओकरा घोष नहि घिचवा लेलहुँ तऽ फेर कथी ले। गुलाबी तोहर गाल गोरिया करबा दे तई बाबाल, गुलाबी तोहर गाल गोरिया करबा दे तई बाबाल। ए की या? की कहू अहाँके? की कहब, बोलू। अरे, जखनी से यहाँ हमरा जिंदगी में एलहुँ, बुझियौ खुशी के मारे तऽ हम पागल भऽ गेल छी। हाँ। अरे, अहाँ जते खुश छी ने ओते हम खुश छी। खुश छियै ने? हाँ। अरे, हमरा पर रहबै तऽ यहाँके हर चीज के शौक मनोरथ पूरा करैत चलब। से तऽ सहिए छै, अहाँ जखन से अहाँ तरेली हन तखन से कोई चीज के कमी नहि छै। अरे, ओठ में लाली तऽ एकदम बाप रे बा, हर हमेशा अहाँके लेपैत रहब। और कहियौ, के आबि गेलै? के आबि गेलै? हेतै हमरा दोस्त महिम सब हेतै, सब पार्टी साथी मांगे लए आयल हेतै। राघव गेल हेतै, सबके कहने हेतै से चुनालाल बियाह कऽ लेलकै, चुनालाल बियाह कऽ लेलकै। याद आ हा, रुको ओ भाई, बाद में अइहा तू सब, जो ना अखन, अखन जो। कहलहुँ की, हाँ। आइ राति भरि हम अहीं लग रहब। देखै जा, देखै जा, ये साल के बेटा है। बाजू निकल पहिले। ये हे। हाँ, निकालो, है, निकालो उसको, हाँ, निकालो। आ तू बेटा घर में लऽ जा। हाँ। के ताई के ताई मरता कौन केना बहू के बात चलि की होते नहीं कौन होते। बहू के बात कर छो? इसका बहू को तू काहे दफनाए हुआ है? काहे दफनाए हुआ है? किसका बहू? इसका बहू। अरे, इसका बहू कहाँ है? किसका बहू है तो? अरे, मेरा बहू है। तुम्हारा हम बहू बियाह है? किए हैं। जा मोगिया, तू कर छिके? हाँ, हमरा कैसे शादी भेलै, हम के साथे रहबै? हमरा जरे चली से बड़ अथी भऽ गेल। हाँ, करिकवा कर झुंगरा के हाँ। बंठा बानबी ए, कोनो चीज ई के कोन सब बजाय छौ पूरा नम्बर? करै छै। अरे, साफ साफ क्लियर कीजिए, किसका बहू है? अभी अभी रिपोर्ट लिखा है कि मेरा बहू का जो है ये अथी कर लिया है। अरे, कौन रिपोर्ट लिखाया है? ये हम लिखाया है। लिखाए। अरे, झूठे के ये लिखा दिया है सर। हाँ, हाँ, मेरा हाँ। बहू है, मैं इसको मुझे देखभाल काहे करता हूँ, तोड़ा है? सबका पूरा कथी करता हूँ हम मैं। अहाँके नहि आ चिन्है उसका छी, के बहू छियै होगा। आँय? के छियै घर ए, में हम छी सही सही बात बताओ नहीं तो मारेंगे ऐसा डंडा तो सही कर पता देंगे। चलते है सब। सही से बता कौन है तुम्हारा से दोनों में से? हाँ बता। अरे हमर सही छै। हाँ तुम्हारा सही है? देख लिया ना सर? है, तो तुम झूठ काहे बोला? सर हम पहले शादी चलिए। सर तू सर काहे दब हम तोरा? सब रहे बाप के अलुआ ला बियाह करती। रे बे, ए। बाप ने सब छै नहीं के दी। अरे आपस में काहे लड़ रहा है? कथी कथी रे? देखियौ दरोगा साहेब, हमरा एकरा से शादी भेल छलै करफुटवा बजर खसुआ से। हाँ। ई करफुटा ने कोई शौक में पूरा हमर करे छल, न कोनो चीज खरीद के दै छल, तऽ हमरा मारि पीट के भगा देलक। हम अपन चलि गेली रोड पर, हम कोटे मरे जाइत रही तऽ ई हमरा सहारा देलक, ई अपना घरे बोला के लेलक। आँय अहें कहियौ तऽ तब एकरा से बियाह शादी कऽ लेली तभी हमर घर ला नहि भेल। देखिए वो बात नहीं है, शादी किया तो वो भी तुम्हारा से है ना, ना। ये खाना पीना खिलाया देखिए, सब पूरा किया, तो देखिए तुम्हारा सर से थोड़ी हो जाएगा। बात ये है कि आप जो ये डंडा रखे हैं हाँ। तो ये काम के लिए रखे हैं। हाँ। और जब ये कोनो कामे के नहीं रहेगी तो इसको हटा दीजिएगा कि नहीं हटा? हाँ हटा देंगे। तो ऐसा ही इसका स्यात नाम के लिए है। हाँ। लेकिन ये एको गो शौक मनोरथ पूरा नहीं करता वो है। तो सच बात इसीलिए नहीं इसको है। सेंड कर सच दिया। बात नहीं। तू तो मुन्ना मार तो माय गे my. काहे हम तोरा? देख ले, कते देख ले, देख ले। हमरा बहू के हाथ लगेला सोजा हाथ। ए, हमर बात तू ने लगा पहले सके। फैसला के किया, अलुआ किसका वाला बहू है? बात ने बात। पहले कते फैसला हमर है। बहू है रे। किसका बहू है? है इधर। हमर बाबू से सो। किसका बहू है? अरे मेरा बहू है। किसका बहू है? अरे मेरा बहू है। या देखो कहै छियो हमर रहै। अरे भाई तू राखी बिछाइ दे। देखिए। ए ए, तू बच बच बे, तू बच बे सी। ए, काहे के दबो? तोरा पानी देबो रे भाई। हमर पैसा बहू ऐसे अच्छा भाई, बाबू। ऐसे फैसला नहीं होगा, नहीं, ऐसा ऐसा। फैसला नहीं होगा। ये इसका बहू है कि इसका बहू अभी तक पता नहीं हुआ, क्लियर अरे नहीं हुआ। मेरा बहू है सर। कहता है मेरा बहू है, ये कहता है सर, मेरा हमर बहू है। है सर। अरे मेरा बहू ऐसा है। करते हैं, इसको हम ले जाते हैं, ठीक है, अपने साथ। ये ना केना ले जाइए? थाना में रखेंगे, क्योंकि मैं भी एकदम रखटल हूँ, खरकटल हूँ। मैं भी बहू के लिए तरसते रहता हूँ, तरपते रहता हूँ, भटकते रहता हूँ। इसीलिए जो है तब तक ई मौगी को मेरे साथ रहने दो, तुम दोनों का फैसला हो जाएगा तब आकर के ले अरे जाओ। ई की करै छै सर? सर, जा जा। ले ले बाप करवा ले ले सरवा। तो बा तू नहीं ले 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 लो ले तू। बहू गई बा। हाँ ओने जा बहू के बहू करत रह जेबे, लो ले आ। रे गाड़ी तू के ले बीच में गाटा क के। रे भाई तू किया के लिए ना? हाँ जे नहीं तू आ बता गयो नहीं बता हमर की। ले अब ले लो ले अब बहू लो ले। तू लो ले ले लो ले ले दा। जो न रे भाई, हम कोना बियाह के जानने छलौ, हम कोना सेनुर दो के आनने छलौ। हाँ रोड पर से जानलौ अपन चलि गेलै। ये तो तू कोन छी गांव में ओकरा से ओकरा फंस जाइ छै, ओकरा से ओकरा लड़ा दै छै बीच में। आ तू नहीं केलही ने? कते हम केलियै? कते बड़का गलती केलही? हाँ कानून के बाजा के आनलही, कानून तोरा साथ देतौ। ले ले ने तब देखलियै ने दरोगा कानून तऽ के। अपने रखल छलै बहू के बिना। हाँ लऽ के गेलौ ना, आब ले थाना पर उ अपन बहू के रखतौ तोरा, लऽ ले बात करैया। बात करैया। बाप रे बाप, बहू गई बहू। देखलियै दर्शक बंधु, हैं? हम पुलिस के मंगेलियै से हमरा फैसला कोना नीक जैते, आ से नहीं कह के वो अपने चलबै के बहू ले खटखटर से हमरा बहू के लऽ गेलै हन, से हेबाक चाही।